माई गे हम बियाह करबो। बियाह करबी तऽ मायके बुझै छी, कोनो छोरी नहि छौ मिलै छै तोरा, घासो काटे वाली छोरी लए कऽ भागि जेबी से नहि छौ बुझलियौ, तऽ आब तोरा बर्दाश्त नहीं हेतौ तो। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू मैथिली कॉमेडी अहाँ के बीच फेर से एकटा कॉमेडी लए कऽ चलि एलियै। तऽ कॉमेडीके पूरा देखू, अगर वीडियोके पूरा देखबै तबे मजा छै। अगर हमरा चैनलमे नया छी तऽ ललका के लतियेने जायब, घंटाके डोलेने जायब, तब तक हम वीडियो स्टार्ट करै छी। अगर वीडियो देखैमे अच्छा लागतै तऽ पीछाँ काल एकटा जरूर लाइक करि देब। आओर बिना हम दादा चौधरी आओर बाप चौधरी करने वीडियोके स्टार्ट करि देलियै, तऽ अहाँ रहू बनल रहू हमरा वीडियोमे, कानमे हेडफोन लगा लियौ। एना मुँह किया लटकल छौ? मुँह किया लटकल छै? छोड़ाके तऽ छोरी बोललकै मकइमे देलकै नहिए ने, तऽ मुँह लटका कऽ बैठतै ने बेचाराके। मच्छरो अंधून काटि लेलकै। धर्मेंद्र भाई करतै तऽ करतै कथी? आब छोरीके बलजोरी तऽ करिके नहि देतै। अगर बलजोरी करतै तऽ छोरियो चप्पल चारि चप्पल देबे करतै जरूर से जरूर। और केकरा कहतै धर्मेंद्र भैया हो? बाबू से कही के बात पटा ले, नहीं त न कहियो हम मरबो। बिना बियाह करल मरबी ओना नहि होय वाला छौ, बियाह कर लेने तब मरिए। एकोटा धियो पुता जन्मा लेने रे, वंश के वृद्धि हेतो। हमारा पसंद के छै ई लड़की, हम छियौ कारी छै उ गोरकी। तू कारी छी आ उ छोरी गोर छै, केना के तोरा पसंद करतौ? देबो ने करतौ एको दिना। बस ताकबी ने तऽ पीछो में आतन ने उलट के ताक दो। बोलो ओकर पीछा पीछा छोड़ और दोसर छोरी के देख पीछा। छोरी के घर कतऽ छै धर्मेंद्र भैया, बोलो ना हो? गाम ओकर छै पश्चिम टोली। चलू आइ वीडियो के एतहि समाप्त करै छी। अगर वीडियो अच्छा लागल हेतै तऽ अगला वीडियो जरूर से जरूर देखब। अगर वीडियो अच्छा लागल हेतै तऽ एकटा लाइक जरूर करि देब। अगला वीडियो में बनल रह।